देखलियै हमसभ जनकपुर पहुँच चुकल छी। गंगा सागर पोखरि पर छी हमसभ अखन। हाथ पर धोलहुँ हेँ। आब चलै छी हमसभ मन्दिरमे। गंगा सागर में हम सब मतलब हाथ पैर धो धो के हम सब श्री राम मंदिर में आबि चुकल छी। मंदिर में राम मंदिर में बाहर के दृश्य छै। बाहर के अंदर के दृश्य फेर देखाबे के कोशिश करब। देखलियै हम सब राम मंदिर में प्रवेश कर रहल छी। राम मंदिर में हम सब प्रवेश करब। बहुत सुंदर नजारा। हर महादेव। दर्शन के लिया। हम मंदिर के प्रांगण में मंदिर के दर्शन केलहुँ के बाद देखियौ बाहर के नजारा पूरा भव्य दृश्य नजारा अछि। सुंदर नजारा चारू साइड शानदार नजारा छै। हमसब सब केओ आयल छी। की मौसा केहन लागल आबि कऽ? बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक मंदिर, बहुत मजा आयल। आगाँ फेर जानकी स्थान, जानकी स्थान के फेर दर्शन चलेबै। हाँ, हाँ, जानकी स्थान हेतै। हाँ। आ नेपाल घुमि कऽ नीक लागल, मंदिर बढ़िया छै। हाँ। आ हमर मन है कि जेना राम मंदिर बनि रहल छै तेना सीता जी के भव्य मंदिर अवश्य नेपालो बनक मे चाही, बने। अवश्य बनक चाही। एकदम सेम। राम मंदिर के दर्शन कऽ चुकल छी। आब चलै छी अहाँके जानकी स्थान। अब जानकी स्थान में सबके रंग बिरंग के चीज अहाँके देखायब, सब किछु देखायब। हमहूँ पहिले बेर एलहुँ हेँ, तऽ अहाँके सब किछु देखायब। चलू चलै छी अहाँ सब। सब जानकी स्थान आबि चुकल छी। जानकी स्थान देख लियौ, बुद्ध मंदिर, जानकी स्थान सबके बड़ी शानदार नजारा। मंदिर जनकपुर धाम, धाम हम सब आबि चुकल छी। अरे वो कोई आई नहीं है, ये उल्टा रास्ता है। आ गए हम लोग। जल्दी जल्दी लेना। गेल छियै सो जानकी मंदिर के 12 बाजि चुकल अछि। लगैया मंदिर के गेट बंद भऽ चुकल छै, लेकिन खुलते भी आइए। अंदर जाइ छी तऽ देखै छियै। मंदिर के बाहर के दृश्य शानदार नजारा। सोचो संगे निकललहुँ, सब केओ निकललहुँ, चारू साइड के बाहर के दृश्य, कंपाउंड के मंदिर सब के दृश्य। जी मंदिर के अंदर भीड़ जबरदस्त भीड़ छै, भीड़ एकदम पूरा एकदम तोड़ छै। दर्शन केनाइ बहुत भारी मुश्किल छै। हम सब गेलहुँ हेँ बढ़िआँ जगह सबके दर्शन नहि करा पेलहुँ, किएकि भीड़ बेसी छै अंदर। नहि फेर मोबाइल चलायब छै, काफी समस्या छै, बुझलियै? ताहि दुआरे रुकलहुँ हेँ। आब आगे से अहाँ सबके वीडियो कहाँ चालू के लिए है? आगे चलो, आगे चलो। अब देखै छी बाहर की चीज सब। सीताराम विवाह के मंडप छै। देखियौ जीत गेल केहन सुन्दर छै। मंदिर सब साइड हम देखेलहुँ हेँ ऊपरमे छी और लगा जाइ छी नीचा, फेर अहाँके मंदिर सब जे छै जते सम्भव भऽ सकैए ओतेक अहाँ सबके हम देखायब। हम भीड़ छै किछु तहन तैयो जतेक भऽ सकत ओतेक दर्शन करायब अहाँ सबके। राम जानकी के जतऽ जतऽ विवाह भेल रहै ओ मंडप देखायब। चलू चलै छी, देखै छी मंडप छै, मंदिर जे, मंडप चलू देखै छी, ऊपर चलै छी। ये छै मंडप। कन्यादान करते जा ओ फोटो देखो ना, ऊपर क्या लिखा है, क्या लिखा? इनार अछि, ओहिमे से जल भरै छै, इनार अछि पाछामे। कन्यादान का फल मिलती है। मंडप अछि, राम जानकी के विवाह भेल रहै एहिठिना। चैनल के नाम देखिए। मिथिला जय मैथिली। रोहन जी कृति आओ देखिए दर्शन कर लिया। गुंजन भाई के साथ आई दर्शन करे के सौभाग्य भेटले आ राम मंदिर आई जय मिथिला। आई गुंजन जी के साथ सौभाग्य भेटले आ जनकपुर धाम घूम के और जनकपुर धाम राम से राम मंडप में आयल छी जतऽ राम जी के विवाह भेल छै। एहिके आगाँ के अहाँके गुंजन जी बतेतै। अच्छा अच्छा, अहाँके दिस हम सब देखाइ रहल छी अहाँके सब किछु बहुत देखे ने, बहुत किछु देखे आर देखे अहाँ सबके। 5 मिलियन सब्सक्राइबर होवा के खुशी पर आई गुंजन जी जनकपुर धाम के टूर पर आयल छथिन। दूल्हा दुल्हन के मंदिर दर्शन करबै छी अहाँ सबके। चलू दूल्हा दुल्हन से भेंट करबै छी, दुल्हन के दर्शन कऽ लिअ।